नेपाली राष्ट्रिय क्रिकेट टोली के प्रशिक्षक मोन्टी देसाई नेपाली खिलाड़ी के प्रदर्शन से अपना संतुष्ट रहल बतौलनि अछि। मंगलदिन कीर्तिपुर स्थित त्रिभुवन विश्वविद्यालय के मैदान में संपन्न फाइनल खेल में संयुक्त अरब इमिरेट्स विरुद्ध के खेल में 7 विकेट के जीत निकालैत एशिया कप में स्थान बनौला संगे खिलाड़ी के प्रदर्शन के प्रशंसा करैत अपना संतुष्ट रहल ओ बतौलनि। It's like walking into the unknowns, which we talk about, and the excitement will be to see how our boys stay present. मेरे ख्याल से, sorry, I'm mixing a little Hindi, but if that's okay. सबसे important जो dressing room से what I could understand is how much you are switched on for those battles, and it was evident. ये game, this game have happened over 2 days, so we got a combination of an experience of 150 overs match, but more importantly a feel of test match. प्रशिक्षक देसाई के आगमन बाद नेपाल पिछला समय बड़का प्रतियोगिता में नीक नतीजा निकाल रहल छै। 2 महीना में उत्कृष्ट लय में रहल नेपाल लगातार 10 खेल में जीत निकालक अछि। आईसीसी विश्व कप लीग 2 के पिछला 12 में से 11 खेल जीतल नेपाल विश्व कप छनौट में पहुंचल छल। तहिना नेपाली टोली के कप्तान रोहित कुमार पौडेल मजबूत राष्ट्र संग बहुप्रतीक्षित प्रतियोगिता में खेल पाउनाइ नेपाल के लेल मौका भेल बतौलनि। एकदम खुसी लागेको छैन, जुन हिसाबले हामीले सोचेको थियौँ होइन त्यो टुर्नामेन्टको अगाडि नै, सो सोचे जस्तो रिजल्ट पनि आयो, एकदम खुसी लागेको छ। र प्लस जुन हाम्रो प्रोसेस थियो त्यसलाई फलो गरेर एकदम राम्रोसँग प्रोसेसमा बिलिभ गरेर त्यसमा सबैजनाले डेलिभर गरेन, सो एकदम खुसी लागेको छ रिजल्ट आएपछि। एकदमै ठुलो छ होइन, किनभने हामी सानोदेखि नै अब जस्तो भनौँ न इन्डियाको गेम पाकिस्तानको गेम हेरिरहेको छौँ होइन, इन्डिया पाकिस्तानसँग खेल्नु भनेको पनि ठुलो अपर्च्युनिटी हाम्रो लागि, सँगसँगै अब भनौँ न त्यो प्लेटफर्ममा गएर इन्डिया पाकिस्तानसँग कम्पिट गर्न, सो एकदम ठुलो कुरा हो। सो एकदम प्राउड छु म एज अ क्याप्टन र पुरै टिमको एफर्टमा एकदम खुसी लागिरहेको छ। एम्हर फाइनल खेल में यूएई विरुद्ध सम्हरि कऽ प्रदर्शन करैत नेपाल के जीत संभव बनौने गुलशन झा योजना अनुसार बैटिंग कर क्रीज में पहुंचल आ प्रशिक्षक के योजना अनुसार खेलला से नतीजा निकाल सफल भेल प्रतिक्रिया देलनि। गुलशन झा तेसर नंबर में बैटिंग करैत धराशायी बनल नेपाल के इनिंग के भीम सार्किंग संग साझेदारी केने छलथि। ओ कैरियर के उत्कृष्ट बैटिंग केने छलथि। आफ्नो माइन्डसेट बनाएर बस्छ, जे पनि हुनसक्छ, अनि त्यही हिसाबले बसिरहेको रेडी भइरहेको थियो। ए ड्रेसिङ रुममै अब सर मलाई क्लियर गरेर पठाउनु भएको थियो, अब तिम्रो जो रोल हो, अब तिम्रो स्ट्रेन्थ हो त्योमा ब्याटिङ गर, म त्यही गरेर त्यही आफ्नो रोल निभाइरहेको थिएँ। ब्याट बल त ब्याट बल नै हो, अब जे जस्तो सिचुएसन भयो भने अब म त्यही गरिरहेको थिएँ। सरले भन्नुभयो थियो आफ्नो स्ट्रेन्थमा खेल, मेरो स्ट्रेन्थ त्यही हो, अब पाएको बल हान्ने त्यही म गरिरहेको थिएँ। त्यो फाइनल म्याच थियो, त्यो सबै धेरै ठुलो म्याच थियो, अनि त्यसपछि राम्रो ब्याटिङ गरेँ, कन्फिडेन्स बुस्ट हुन्छ यसले, झन् आउने बेला झन् राम्रो हुन्छ। धेरै ठुलो कुरा एसिया कप ड्रिम नै हो, अब सबै सानैदेखि हेरिरहेको एसिया कप सबैलाई खेलेको, अब खेल्न पाइन्छ धेरै ठुलो कुरा। तहिना प्रतियोगिता के सीरीज के उत्कृष्ट खिलाड़ी बनल संदीप लामी छाने नेपाली टोली अतः पहुँचब में खिलाड़ी के बहुत मेहनत आ प्रशिक्षक के भूमिका बहुत महत्वपूर्ण रहल प्रतिक्रिया देने। नेपाल एशिया कप में स्थान बनौला संगे मजबूत टोली संग खेलबाक मौका भेटत सेहो ओ बतौलनि। अनि कन्टिन्युसली त्यो नन स्टप चाहिँ जुन हार्डवर्क सबैजनाले गरिरहेको थियो, प्रोबेबली सेम प्याटर्नको टिम पनि थियो लास्टको 3-4 महिनामा, and every single individual stepped up यो मुमेन्ट्सहरूको लागि, सानो मुमेन्ट्सहरू, चाहे त्यो वर्ल्ड क्रिकेट लिगको होस् जुन चाहिँ हामी जिम्बावेमा गइरहेको छौँ र चाहे त्यो यो एसिया कपमा पुग्नुको होस् होइन। I guess it's a brilliant team effort, सबै इन्डिभिजुअल सबैजनाले स्टेप अप गरेर जुन तरिकाले आफ्नो आफ्नो रोलहरू चाहिँ आफ्नो तर्फबाट, चाहे त्यो म्यानेजमेन्ट होस्, प्लेयर होस् होइन, बिहाइन्ड the scene जति पनि, चाहे क्यानका मेम्बर होस् होइन, सबैजनाले चाहिँ त्यो आफ्नो आफ्नो रोल खेलेर हामी यहाँ छौँ। एम्हर पराजित टोली यूएई के कप्तान मोहम्मद वासिम नेपाल विरुद्ध के खेल में भाग्य साथ नहीं देने आ गुलशन के उत्कृष्ट खेल के कारण नतीजा गुमाव पड़ल प्रतिक्रिया देलनि। So, but we started very well, but after that Bhim and Gulshan played very well. Yeah, I said before, we start very well, but after that they give us very tough time, but we are unlucky today. No, actually I'm trying to play my natural game, but after that we collapsed. That's why we scored 118 only. No, actually my team in good shape, but only I can say it's hard luck for us. Nepal में संपन्न एसीसी मेंस प्रीमियर कप क्रिकेट प्रतियोगिता में नेपाल सहित 10 टोली सहभागिता जनौने छल। आयोजक एसीसी सहभागी राष्ट्र के 2 समूह में विभाजन करैत खेलौने छल, जाहिसँ शीर्ष 2 टोली सेमीफाइनल में प्रवेश कयने छल।